मिठगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। बउआ। जी बाबूजी। पानी फैक्ट्री जे खोलला हा, बढ़िया से चलै छौ ना? जी बाबूजी, बड़ नीक चले आ ऑर्डरो सब बहुत नीक नीक अबैया। आ एहिमे की हम सोचलियै कि मतलब आब पानी फैक्ट्री तऽ भेबे करलैया। हाँ। आ दोसरो चीजके एगो सोचने छियै तऽ बतियाएब ने। बौआ, पहिने चाय पी। हाँ। सब बात ई चाय होतो। अच्छा, बैठू बैठू। ठीक है। अहूँ चाय पियो। हाँ। आ कुछ सलाह करके अपना घर के संबंध में। हाँ हाँ, करू ना। बउआ जे कहलखिन ना। हाँ। ठीके, व्यापार बढ़िया चलै छै। चलै छै। हाँ। जय हो भगवान, जय जानकी माँ। हाँ, आ एगो बात आरो कहि दै छी। हाँ, कहू। सुन तू बउआ, बउआ जे हो अपन से पढ़ल लिखल में बड़ तेज हो। बड़ तेज है। ओकरा डॉक्टर इंजीनियर बनाबऽ के है। हाँ, जते आगा बढ़ेबो ना, तते उ बढ़िया होतो। लेकिन बाबूजी, हाँ। अभी के समय में तो जेना बुझाइ बचिया पढ़े ले, आब तऽ कोनो बियाह सियाह यदि बियाह दान कऽ दै छियै तऽ नीक रहतै बुझाइ हमरा। देखै छियै। एहन बात कैला तू बजै छा? नहीं नहीं नहीं, बियाह शादी कऽ देबै, ओकर समय होतै तब ने करबै। तब ने। बाबूजी, माय जे सोची। नहीं नहीं। से नहीं, नीके ई- सोचली। ई कथी कहैत होतै हाँ। कि हमर संपत्ति बनू सब सब- नहीं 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 माय, नहीं बाबू, हम कहियो नहीं चाहबे कि हमर बहिन पढ़ते तऽ हमर दू जमीन घटि जेतै। आर हम तऽ पढ़- कथी कहै छियै कि 2 कट्ठा तक ई 2 बीघो भी कहतै तऽ हमर बचिया पढ़ि लेतै, हम बड़ खुश छी। से तऽ हम जानै छियै। सुनो, मन स्वच्छ बना कर रख रे, बेटी चाटी के पढ़ाइला में बहुत बढ़िया हो। बहुते बढ़िया। छै केकर बेटी है तो फलना के बेटी है, डॉक्टर है। नाम चलतो। नाम चलतो। केकर बहिन है तऽ फन्नी के बहिन। हाँ। नहीं, पढ़ते तऽ बड़ नीक बात है ना। हाँ तऽ ना। बहिन हमर यदि हाँ। पढ़े तऽ हमरो नीक है ना। हाँ तऽ। लेकिन अभी समय अनुसार हम कहने रहली, लेकिन माय बाबू कहला। हाँ, बढ़िया से पढ़िया, मन जाओ। लगा कऽ, कोनी ओनी एनी ओनी ध्यान करिया। एगो बात सुन ले। काल्हि डॉक्टरे बने पड़तौ तोरा, मम्मी पापा के तोरा पर बड़ अथी हो, गर्व हो। हाँ। बुझली ना? लेट भऽ लेकिन जा, जा। जाओ जाओ जाओ। जा। ये बनबे करते डॉक्टर। बनतै के? हाँ, हमरो अनुमान है, जानकी जी के मानने छी। हैं? प्रसादी। डॉक्टर जे बन जाते ना, काल्हि के दिन में सबके नाम रहतै। सबके नाम शान शोहरत रहतै। सब। बाबू, मैं हाँ। हमरा कनिका फैक्ट्रियो में जाए के जा। कनि। जा। अब हमहूँ चाय पी लेलियै, निकलै छी। जा। होतै बाबू? हाँ, जाओ जाओ, सुबह। अहूँ काम देखियौ बाबू, जा अहूँ। हाँ, हमरो काम है। जा, हम जाइ छी घर दुआर देखऽ। तऽ दुख लगैत रहैए, सुखा जाइ रहै तऽ तोड़ि तोड़िके फेकऽ पड़ै रहैए। आब एकर सीजन समाप्त भऽ गेलै, आब फेर से रोपऽ पड़तै सरिया के। बुझै छियै? भाभी। आँय? 2000 रुपया हमरा चाही। कथी करबै? स्कूल के फीस देबऽ के आरो किताब लेबऽ के है। सुनै नहि छियै, ढुआ मांगैया। कते खर्चा होइ छौ रो? बाप रे, बड्ड पैसा खर्चा कर छी। आब जानबे करै छी, महीना लगते ट्यूशन फी दिअ पड़ै है, आ पढ़ै ही तऽ किताब सब रहै, तऽ अहूँ रहै छी कि ना, दियौ ना। ये खर्चा होइ छी तऽ देबही पड़तै, नहि देला से थोड़ी होतै। अब, ले। हाँ, भऽ जेतौ। भऽ जेतै, स्कूल के दऽ देबै, किताबो कीन लेबै। आ एन्नी ओन्नी नहि करिहे फालतू खर्चा। नहि करबै। बहुत मेहनत से कमाई पड़े है, खर्चा होई तऽ आब की करबै? नहि करिए। अरे बड़ी अस्थिर। काल्हि से कमौतै तऽ हमरे अहाँ लेल ने कमौतै। आ बढ़िआँ से कैंपसमे पढ़बै छियै तऽ खर्चा तऽ होबे करतै। आब देखियौ, हम अहाँ तऽ ओकरा पर करबे करै छी जे कर्तव्य से, आब ओ की करी? आब काल्हि के दिन तऽ नहि कोइ देखल गेल, लेकिन अखन तऽ ठीक है। नहि, छोड़ा पढ़ऽमे बहुत बढ़िआँ छै। से कहैत रहै लोक सब जे नीक है पढ़ऽमे, ताहि दुआरे दै छी ने जते पाइ मङ्गी तते। कतऽ छी? हँ, आउ ने जल्दी, हम वेट करै छी। कहाँ अयलियै? हँ, जल्दी आउ, ओहिए बैसल छी हम। की? हँ हँ, होतै होतै। ल। फास्ट आउ ल ल। जा। ए चलि एली? हाँ। बैठू बैठू। कतऽ छलियै एतेक काल से? उ कथी कहू, हमर मोबाइल किनका छलियै भऽ गेल तऽ हाल हाल चार्ज केलियै, उ कैंपसो नहि आइ गेलियै। कैला? हम बड़ी काल से इंतजार करै छी अहाँके। हाँ, किछो करने में कैंपसो नहि गेलियै। ए हो, एक दिन नहि गेला से कथी होतै? हाँ, उ तऽ किनका सर के डरे किनका छुपे छुपे चलि एलियै। ए कहू आर सब केना छी? और सब ठीक है, अहाँ अपन कहू। हम बड़ नीक छी। हाँ? कहलियै अहाँ कथी के आजकल हमरा फोन उनो नहि करै छी, बहुत कम करै छियै। फोन आके लगबे नहि करैत रहैए, मोबाइल कतऽ रहै छै धैले से। कते बेर हम ट्राई करै छियै, नहि लगैत, एकदम छोड़ि दैत रहै ओ छियै। ऑफ छलियै, चार्ज नहि छलियै। ए, चार्ज कऽ के राखऽ पड़ै है ने। कहलियै आइ बड़ मूड ऑफ है, कैला? टेंशन भऽ गेलै कि कथी कहू। एहन कोन सा विपद पड़ि गेल से एते टेंशन भऽ गेल? कहू ने, हम हल कऽ देब। आब तऽ हल होतै नहि? एक बेर कहि के तऽ देखियौ। की कहू, हमरा घरे सब शादी करऽ लागी, सब तैयारी भऽ गेलै, सब कोइ शादी करऽ लागी आब। अहाँके? हाँ। तऽ कहलू। कहलू। हाँ तऽ कहलू, अहाँके माय बाबू कहियो तऽ कहलू शादी। सच्चे के कहलू? हाँ, कहलू ने। अहाँके मन करिए कऽ ले शादी? प्रगति के शादी करे ला तऽ कह लेब, मगर हम कहि दै छी, हम जान दऽ देब अहाँ शादी करबै तऽ। हाँ भाई। हाँ भैया, हाँ हाँ, हम ठीक छी। सुन ने, एगो बात कहके छल तोरा। हाँ, तोहर बहिन छोटकी जो ह। रे, कथी कहै छै तू? तू निमन से तऽ देख ले। ल, तू आवा ना, देखा ना पहिले। सही में कहै छी, कसम कह रहल छी, ल। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, ले, रख रख रख। बाबू। अहाँके मन हम मजाक करै छलियै, हम सीरियसली बात कहै छी। अहाँ जाहि दिन शादी कर लेब ने, ओहि दिन हम मरि जेबै आ जहर खा लेबै। पगली, झूठे के कहलियै, मजाक के लिए हम वहाँ से। अहाँके बुझाइ अहाँके बिना हम जिए सकबै? सच? सच्चे कहै छी, अहाँके बिना हम दुनिया कथी कुछ होतै, हम सब छोड़ि कऽ कोना होतै तऽ निकलि जाउ दुनू गोरा। कतौ टेंशन केला करै छी? अहाँके बिना हम रह सकबै? तब तऽ माया करबै हमरा? बहुते माया करै छी अहाँ। शादी बगैर तऽ नहि करबै? नहि करबै। अहाँ बगैर हम जी ही नहीं सकबै, तऽ शादी करू कथी होतै? रे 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 रे, इधर यहाँ बैठल हो। ए ए ए, कैंपस ये है हैं? कैंपस ये है? तोरा मारते मारते हम हैं। सुन का, तोरा कहै छियौ हम। साला, तोरा कोई घर नहीं देखने हो साला। कैंपस। हमरे घर देखने से हैं? हैं? साला। मारते मारते हम। चल चल, इनिया चल, बैठ, इधर बैठ बैठ। रे मार मार रे रे, कथी ताकै छै? मार मार रे, मार। बाबूजी, छोड़ दे। मार। ओकरा। फेर दे, छोड़ दिया कहै छै। चल बैठ। दोसर घर नहीं देखल तोरा साला, हमरे बहिन देखल तोरा। अरे अरे रे, मार एकरा मार रे रे, एते मार, ई काम लायक नहीं रहोगी। छोड़ दे, नहीं मारी ना प्लीज। कथी छोड़ दियो हैं? ये मार मार। तोरा पढ़ा लागी। ये पढ़ा मार। आइ लागे। ये है कैंपस है, ये कैंपस। ये तोरा कहलियो कि पढ़ा लिखा के बढ़िया डॉक्टर बनाएब आ तू यही डॉक्टरी करै छै हैं? कत्ता मुंह देखबे हम सब कहता? कैला पढ़ेली तोरा? रे, गोर हाथ तोड़ दे एकरो आ बैठा दे। आ मार ओकरा, ओइ ससुरी के। ए साला। छोड़ रे ओकरा, पकड़ ला ओकरा। मार ना, मार ना, तोड़ दे ना, छाती तोड़ दे ना, छाती एकरा। साला। साला कैंपस। प्यार करे छै, हैं? कैंपस। प्यार करबे तो? कैंपस है। प्यार करबे? हैं? साला दोगला। साला, चल, छोड़ दे साले, चल। मर जाएगा साला। मारते मारते। जिंदा रहबे तारो मार देबू तोरा। एकर पढ़ाई लिखाई अब सब बंद। ये घर में जाके धो दो एकरा। मारते मारते तोरा हम गोर हाथ छोड़ देबौ। दादा। पूरा देखो छी। माय गे, माय गे, दाइ गे, माय गे, दाइ। पढ़ाई लिखाई सब बंद कर, चल चल। चल चल भाई, बंद कर रहे एकर पढ़ाई लिखाई। कथी रे भेलो? ए भेलै कथी? ई नाक कान कटा देलक। कथी कलकैया से एते मन? पूछी ना कथी करबो से, कथी करबो पूछी, बेटी जरे पूछी हमर। पूछ हमरा से पहले हम। कथी कहलिए तो? कथी कथी से कहू? कथी कलकैया पुछियो ने एकरा से, मार ने एकरा जाके भीतरी। को पूछबै? पढ़ गई हो, पढ़ गई हो, पढ़ गई हो, पढ़ गई। कोन कहि को कथी भेलै? पूछो ने तब, पूछ एकरा से, मार एकरा। लालो छोरा जरे कथी आए? बाप रे बाप, ई तो सब घिरा के गाँव समाज में। लक्ष्मी भऽ गेलै। मार। मार। उठ उठ। उठ, बंद कर, बंद कर। आय से एकरा खाना पीना सब बंद आ पढ़ाई लिखाई सब बंद। आ कहि दै छियौ, हम जब तक कहबो कि दरवाजा खोलबे तो तोरो सब तोरा ठीक नहीं होतो हमरा से कहि दै छियौ। सुनो, अब एकरा गेट नहीं खोला। नहीं। आ बाहर में वही नहीं रहता। कुलक्ष्मी के हम कुलक्ष्मी नाक कान कटा दे के ना हंसी कर देलकै। पूरा गांव समाज में चले के रास्ता नहीं रह देला। नहीं रह देलकै। एगो बात सुन ले, आप जे ई घर में जे हम कहबो से करे पड़तो, से सोच ले। हाँ हाँ, करबै। आप एहि छौरी के कोनो क के बियाह करऽ पड़तो। हाँ त आब लड़का खोजे छियौ, जेकरा जे लगतो ओकरे जरन बियाह करबी, लेकिन एहन हम नहीं कर सकै छियौ। जल्दी करू, जल्दी, न त ई की कर की। नहीं नहीं, एकर बियाह करही नहीं कर दे, के साल कर दै छियै। चल जान लगो जो, हम आब एकरा कुछो नहीं करबो। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।